हे रुकू न अबै छी बाते में छी कते उधर पढ़ाइ लग ए कतऽ आ, तोरी के अबै छी अहूँ कथी तोकऽ लगै छी से कहू तऽ कथी भेल अहाँके की दिया कोई अबै छी जाइ छी तऽ केना अबै छी अहाँ देखी न दोस्त के एक्सीडेंट भऽ गेलै उहे फोन कयने छली ओहि दुआरे हड़बड़ में जाय रहल छी कतहु जाइ छी तऽ अहाँ बीच में तोकऽ के जरूरिये रहै अहाँके आइ कोनो कामे से जाइ छी ने दोस्त के एक्सीडेंट भऽ गेलै बाप रे तऽ एक्सीडेंट भेलै ये तऽ ई नया नया कपड़ा ई पैंट मोबाइल घर में छोड़ के जाउ ने तऽ आरो तोर के तऽ एना करै छी हम फाटल कपड़ा पहन लै छी सब कुछ फाटल आ जेबै ने तऽ अहाँके नाम रोशन होत ई फन्ना के घर वाला फाटले कपड़ा पहन के जाय है बढ़िया कहत लोग अहाँके बड़ लेकिन बजित रहे अपन लखवा वाला मरकी वाला जो ने दोसर कोई के काम में तऽ बेसी चिंता रहै हो चाख रहे हो हमरा कुछो भऽ जाउक ने तऽ नहीं लऽ जेबे नहीं कधा देबे नहीं सुरता रहे हमरा पर मरकी वाला ढहनिया वाला की जाने गेलियै हमरा बाप मतार के कथी रहे भेल जहन बन गठवा जोरे बियाह करवा देलक हमरा एक रति नहीं रहे पसंद असे जबरदस्ती बियाह कऽ के धऽ देलक लखवा ढू टुनकी वाला जोरे खेत में के चेना के जाके पानी पटा दी मिर्चाई सब में भिंडी सब में तो एगो हमर बात नहीं सुनिए ढहनिया वाला के आ या के इनका घर में तोरा देबो कार के खाए लगी बजर खसुआ कखिन टाइप क्या ने गेली फोन कइने छली एक उखड़े अभी तक एलै आ टाइम कतऽ से कतऽ भए गेलै खाली रे बहुए पर ध्यान चलियो हमारो अपन दैया गई छोरी केला नूरपुर नूरपुर करे है अगे ए कथी करे छी नहि कत काका दतमनि तोरे आयल छलिया दतमनि तोरे छी हाँ आगे बियाह शादी कहिया करबी ओ जानती हमर बा हम करब नहि करब तोरा करा ओते फिकिर होइ छौ हमर बियाह शादी ला जवान भऽ गेलै ताहि दुआरे कहले टोलमे भोज नहि होइ है बुझले तऽ बियाह कला ने तू बियाह करिते गीत उत गैती नीक नीक नचती गैती डीजे पर जहिया बियाह होतो तहिया खोजि लेबो नहि अभी तऽ हम नहि करबो नहि तन शौक लागल हो तऽ तू कऽ लिहा मरबो अखने कयटा बियाह करब गै दूगो बाल बच्चा भऽ गेल हमरा हैं होती होती जा लबरी कहीं के ई बदर खसवा भी तले रे पितलहर दी तऽ चले जेबी दिमाग चटे पड़ी हमरा चलि आयल छियै कैला अइलिया की कहू लेट भऽ गेलियै है ने हमर ये कथी के घर वाली बकरी मुँह वाली उहे तोकि देलकै तऽ कनी लेट भऽ गेलैया कैला ओते झूठ बाजै छी कहू ने बहू लगल छलै सटिया तऽ हमरा लग अभी अथी करऽ लागी हे बाबू हे एना नहि पिताओ आब कथी करबै कहलियै बैठू बैठू बहुते देर भऽ गेलै लेकिन केना छी कहू खाना उना खैलियै कि नहि नहि अहीं भरोसे छियै ए तऽ नहि कोनो बात तऽ चलू ने होटलमे खिया देब हम अहाँके टेंशन नहि लो पैसाके बहुते हमरा लग के हाँ बजबै छी टाइम कते भेलै देखू तऽ टाइम आब कथी करबै तऽ आब कनि मनि घरो देखऽ पड़ै है के घर दूध नहि देखबै तऽ केना होतै एना नहि पिताओ के जाओ अहाँ अहाँ हमरा से प्यारे नहीं करै छी तऽ कथी खाली रहै छी ओहि सुकटी वाली कथी नाम हम जतऽ वाली के प्यार करै छी ए यार हम अहीं से प्यार करै छी अहाँ एक बाजी कहू भैया फोन करे भैया हमरा जाय पड़तै हम जाइ छी बाद में भेंट करब लू तऽ जाइ छी ए तोरी के एकर भैया के बीच में टपक के जरूरे रहे टाइमे पर फोन कर देलके कहलिए कनी अलिए भेंट उठ के लिए प्यार मोहब्बत करब तऽ एकर भैया फोने कर देलके कथी करू पूरे मुंडे बिगाड़ देलक आब थक तोरी के रे अहाँ जाय जाय के करै छी एना करू अहाँ अपना भाइये के बोला लू अहीं राखी बान्हि देबै नहीं नहीं अहाँ बुझ के कल अनजान बनी छी से बताउ तो भाई हमरा दूरा पर अइतै कि हम ओकरा दूरा पर जेबै राखी बान्ह के लागी अबै नहि तऽ समस्या बतेबै तऽ केना नहि हेतै हाँ भरजुतियो में अइतै आ रक्षाबंधन में अइतै हमरे दुआरि पर आ हम नहीं जेबै ओकरा दुआरि पर ई तऽ कोनो बात कहै छी तऽ सीधे हो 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 करऽ हाँ, लगै छै। हमरा साड़ी कीन दू हम ओहिने नहीं जाए ए, कथी हो हो करै छ केकरा हर कहबै छ कथी भेलै अहें कहियो तो बौआ रक्षाबंधन में बहिन चाहे भाई के राखी बांधे के लागी नहीं आ ई कहै छै भाइये के बोला लियो देखियो त कोनो तरह से बात सूट करैया ई मरकी वाला एक नंबर के है लोक जाय है नैहर भाई भतीजा रहे राखी बने है अरे कोन काम सही लगे से कह ये ना वो ना हमरा नहीं कर दिमाग नहीं खराब कर हां कहियो न कोन काम से एको रति नहीं देख साल कि हमरा चाहल कि भैया ई ओहिना उ एहने आदमी है कहलिए जे बेटी जवान भ गेल जवान भ गेल बियाह शादी कऽ देबऽ कतौ तऽ नहि होता हाँ पहली बार तू सही बात बजले तोरा लड़का देखल छौ लड़का हाँ एगो हमरा दोस्त पापा के बेटा है बड़ धन बीत है भौजी हे दोकान करे है चौक पर बड़का किराना हार्डवेयर के दोकान है। अच्छा आ पढ़ल लिखल है कि नहीं? पढ़ल बाते छोड़ दे प्लस 2 करने है। तोरा जी का मोगिया तऽ नहीं ने? देखै छियै मगिया नहीं है लेकिन एगो समस्या है। कोन समस्या? ओकरा ई बामा आँखि नहीं। मारब सारे एके लात नहीं। तब जे है से हे! कहाँ पड़तै ने? तो जे से त कहे है ना सामने में अहाँ के उ कह के मतलब कथी? हमर बेटी अनहरा से बियाह करतै। त उ अहाँ के जबरदस्ती करही लागी त नहीं ने कहे या एना एना बात है एगो से। लड़का और देखने छी एगो मौसी के गाम पर एगो लड़का देखने छी बुझलियै ओकरो धन बीत है हे मुंसिफ के काम करे है हे पर नीक है देखऽ मे देखबै ना हीरो के फैल कऽ देतै। हाँ त ओहन लड़का है त हम अपना बेटी के बियाह ओकरा जोरे करा सकै छी नहीं यार? चुप ने भौजी हे लेकिन ओकरा एगो टांग नहीं है। और कहीं के हम कहै छी नहीं मोगिया भाई दिमाग खराब करला आइलिय। हमर बात कौट लगै आये छै। बौआ कथी? तहाँ रिश्तो लऽ कऽ अबै छियै तऽ नंगरा लुल्हा अन्हरा कोतरा उएह सब लऽ कऽ अबै छियै। हमर बेटी पूरा टोला में ककरो से कम है देखे में। ये चुपू ए निकाल रे निकाल रे सब। हम तऽ कहबै एगो और है। ए, जो नहीं ऐसा दिमाग खराब करै बड़ छै। नीक है। हाँ गोर लगै छी नहीं करब हम अपन बेटी के बियाह जा। गे मोगी एक कर बात तो नहीं मानी है। तो हम कल मानब आय हमर बेटी हमरा बोझ हबा जे नंगरा लुल्हा से बियाह करा देबा। नंगरा लुल्हा तो नंगरा लुल्हा आई अपने जी का कोनो मोगियावा उठा के ने गर्दन में बांध दो। हाँ ये ओकरा से 2 कदम दूरे रहना ठीक है। सुन न कथी कहलिए? कथी कहलिए मम्मी? अपना भाई के। कथी करै छियै? नहीं कथू ओहने ते बतियाइ छी दुनू कोई। कतऽ गेल छलै? घूमऽ गेल छलियै ओनी में होटल दिस। तो कहियो के नहीं गेली बिना कहले चलि गेली ये घर से बाहर तू। सुन कथी कहै छियौ? कथी? बिना काम के घूम फिर करे के जरूरी नहीं। हाँ समकाल खराब है नहीं देखै छै आदमी किडनैप कऽ ले है बच्चा सबके लोग सबके। सुन ना देखी ने ये 500 रुपया हमरा भेटली ग। हैं हमरा सबके कहाँ भेटैया? कतऽ भेटला? हमरा भेटलियै नहि ओतऽ रोड पर छली छिटाइल। छिटाइल? हाँ। आ तू समेट लेला? ढौआ के बारिश होई है। तोहर अपने मने आ छिटा तऽ दे। होतै भेटल होतै ककरो गिर उड़ गेल होतै गाड़ी घोड़ा से। तोरा सबके नसीबे नहीं ठीक हो। हमर देखा आई भने पैसा भेटले काल्हि भने सोना चानी भेटतै। हाँ हाँ तोरा लागिन सोना चाली राखल होतै जे तऽ हमरा लऽ जाइत। ले मम्मी राख ले बाऊ के नहीं दिया नहीं तन दारू पी ले तू। होते होते आ खाली चाय बना दे बाऊ के एक कप। बना दही ना हमहूँ पी लेबै। जन बेटी छी। ए। हम थाकि गेल छी अंगना घर सब करिते करिते डाँट दुखाय हवा। मारबो एक झापट ने अभी ये सब लीव कर जे मतार के उसे काम कर काम सीख। जा जा जुआन भ गेला धिया पुता जी का करे आवे। जो ना रक्षाबंधन में लहंगा चोली सब कीन देबो बढ़िया जो ना हमहूँ अपना लागी साड़ी किनाइब। बेसी हम बुझै छियै लहंगा किनी है दिमाग खराब है। तऽ ये पूरा देह शरीर झापा वाला कीन देबै आ कि पेट उघरा कीन देबै अपना बेटी के। लहंगा तंगा नहीं होते नहीं ढोआ एहि महीना में। हम बाड़ी जाइ छी भिंडी तोड़ि के लबै छियै। भिंडी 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 खाली हमरा लस फस लस फस कोन तरकारी सब ये छोड़ न दियो भिंडी है तोरी भाला। गे दैया सिराना तरमा 500 रुपया रखने छलियै ई मर्दामा न त लगेले कि पैसा? ऐ धरफराइले जाइ छी आ धरफराइले आबै छी। कथी भेलै आब? कहलियै 500 रुपया सिराना तरमे देखलियै? हैट, हमने उ पैसा उसा देखलियै हमरा मालूम है आब सिराना तरमे तू पैसा रखी छै कि नहीं रखी छै। गे दैया त बिला गेलैया चोर लगल कि आसमान लगल कि धरती खा गेलै? चोर आसमान नहीं लगल हो, तू मूसा उसा हो तू कतो फायर चीर के ध देने। हाँ एते दिन रखे छी त मूसा नहीं कटै है मूसा कटै है ना तो ये फटलहवा रहै है हमरा नहीं सिखा बराबर पैसा गायब भऽ जाय हमर। अपने पैसा अपना कतऽ राखी से ध्यान रहे छै अब हमरा पर तू पिताई लगले। त केकरा के कह केकरा जी कह परसिया के? तो हाँ, हाँ, हमने ले लिया पैसा और हमरा नाम नहीं लगो मोगी के दे छो। हाँ शहर के बेटी हमरा पीते रहलू ना त चप्पल खोलबा सीधा हम दोदारा लगबो। हाँ घर में अभी छी त घर में काई काई आइ ना आइ ना कोनो चीज जब कहे लगले त हमरा बोली से नहीं जीत दै छी बुझली ललकार लै छी चपेट लै छी हमरा। ही के हमर बाप मरले त मरले एकरा के कपार पर धो अथी क देलक लिख देलक। ये सुनु ना कैला वाला मिर्गी छूटे यो खोजियो ने कनिका भेटतै तखन हम तकली तऽ नहि भेटल। आ कनिका हम अबै छी, बुझली? हाँ ठीक है, जो जो। तकी कनिका निमन से, पैसा वाला बात है। ओते हम टैग दे रखने छलियै जोगा के जे कनिका तेल ला, तेल छलै निघटि गेल आ नूनो नहीं घर में। हो हो होते होते, जो जो। लुता को हम आबै छी। बाप रे बाप, केनो कह के बच गेली। मोगी के आई जे मालूम चलते तो हमरा साथ सीधे थुइर दीते, जेना मिरचाई के धनिया के थुइत रहिते ना। अब चल रहलै राखी के त्योहार या, अब हमरो दीदी अति सीधे बनती राखी या, खियती रसगुल्ला ये। ये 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 गोलिया, कते हाँ। रसगुल्ला खाइ छियै नि? आउ ना। या या बोलिए। कतऽ छलियै नि? जाइ छी मास ल। बाँस ल। हाँ। कहलियै रूपचंद भैया कतऽ हब? रूपचंद भैया नहीं देखलियै। नहीं देखलियै? नहीं। ये बुआ ये अहाँके अंकल कहै छल जे हमरा साथीके एक्सीडेंट भऽ गेलैए, तऽ उएह बात पुछती रूपचंद भैया से अहाँके। कहाँ एनी केकरो एक्सीडेंट भेल या? आँय? नहीं भेल यानी केकरो एक्सीडेंट। हम अभिये अयलियै गाड़ी से, हम अपना दोस्त जोड़े। आँय? गेल छलियै राखी किन, दीदी कहले छलियै तऽ कीन के रखिए। ये तऽ यहाँ के अंकल तऽ कते ढाठ भऽ के बजै छलै, बोलू हमरा जाइते जाइते बोले एक्सीडेंट भेल हमरा साथीके। नहीं नहीं, झूठ बजियो तो अंकल, अहाँ से मजाक कैले हो तब। हाँ से तऽ कोढ़ी में मजाक करैत रहै है, प्रैंक कहियो एकरा हठोर रहै, हमरा उलू उलू थुतु कहने गाल नहीं लागत दैया। आ जब कहली ना तो कोनो बहानाबाजी लगा दिया, घर से निकल जाइ छी। कहले काकी ये कतऽ जाइ छलियै? ये उहे बात पूछेला निकललियै ये तऽ अहाँ टकरा गेलियै तऽ पुछलियै अहीं से। ए, होतै काकी, ल हम जाउ तऽ। हाँ जाउ ना। रैप हम गुप्ते देबै। हाँ जाउ। हमर दीदी अति आब राखी बनतै रे। रंगदार तऽ है लेकिन गोलिया। अगर खसुआ के कथी करू, हमरा तऽ सोना चानी के बड शौक हौ। रुक, हम एकरा लग फोन करै छी। ओकरासँ हम प्यार थोड़का नहि करै छी, ओकर तऽ धन सम्पत्तिसँ हमरा प्यार। हेलो। हाँ हेलो, हाँ जान, कथी भेल? सुनू ने, एगो बात कहू। आ तोरी के एगो बात कथी, अहाँ 10 गो बात कहू, हम सुनऽ लागी तैयार छी। अहाँ हमरा से प्यार करै छी तऽ अहाँ हमरा सोना चानी बना के देबै? सोना चानी? यो अहाँ एक बात जी कहू ना, हम अपन घरारी अहाँ के नाम पर लिख देब, खाली अहाँ एनाहिते हमरा जोरे प्यार करू। घरारी के बात कथी करै छी, अहाँ तऽ खाली फेंकबे करै छी। सुनू ना, अगर अहाँ हमरा से प्यार करै छी ना तऽ काल्हि खुमा नहि रही भेटल, ओहिके पछाड़ी में एगो खेत हवा, ओहि लगी ना आउ, अभी के अभी आउ। लू हम अभी तक फोन कटै छी, पप्पा है घरे। अच्छा ठीक है ठीक है, राखू, नहीं कोनो बात। ई सोना चानी के बात कहलके ने, सोना चानी से एकरा तो हम भैरे देबे। आ ई एगो सुक्तिपुर वाली नामो है आ पूरे सुखाइल टेटाइल है। हमर बाप ओकरा केना हमरा कपार में सैट देलक, हमरा कुछ हम कहैत रही हो बाप एहन सुक्ति से हम बियाह नहीं करब, तऽ कहले ने बेटा बहुते बढ़िया, एक नंबर के खराब मुँह कान देख में तो आरो बढ़िया नहीं लगे, हमरो से बड़का 4 हाथ हो बाबू हो बाबू। आ ई हमर हीरोइन कते नीक है बाबू हो बाबू। नहीं कोनो बात, कल के भेटा जाय रे पटिया रौ तोरी के ई मोगियावा केला हल्ला करी हमरा, ई तो 5 मिनट बात के 1 घंटा लगा देत रही। एकरा जोरे बात में हम तीक अपने नहीं, हम निकल छियै ऐसे सबसे निक रहत। बज्जर गिरौ धक बंगठबा, एक तऽ हमरा भरि मुँह बजै नहि चाहू, बज्जर गिरौ धक। ये सोने के बाप रे बाप, 500 रुपया लेली तऽ सुक्तिपुर वाली के मालूम चली नहीं देलिए, आ ई लेबै तऽ थोड़ी ओकरा मालूम होइ देबै। हमर जान खुश भऽ जेतै ने तऽ हमर घर के सब कुछ खुश। हम चाहै छी ए भगवान ई सुक्तिपुर वाली के सुखाइल टेटाइल के उठा ला, ई जे उठ जेतै तऽ हम अपन जान के सीधे घरे आनि के पटकि देबै, तब दुनू कोइ रहबै घर में। आ ई जे रहतै तऽ नहि यम पॉसिबल, एकरा रहिते हम ओकरा नहि लाबि सकै छी। जाइ छी हम। आइयो। हाँ। हम अहाँके कथी कहने छलियै? आनि देलियै? ए बाप रे, अहाँके बात हम केना कहब, अहाँ जे कहलियै उस चीज हम आनि देलियै। आ देखियौ ने मंगलसूत्र, मंगलसूत्र ई आलू आ पेनू, देखू पेनू तऽ केहन लगी देखू। अभी नहीं पहनबे, बाद में पहनबे। कहली सुनू ना। कथी कहू ना। अहाँ हमरा कहियो तऽ छोड़बी तऽ नहीं? केहन बात करै छी बाबू, हम अहाँके केना छोड़ब यौ, अहाँके लागि तऽ ओते चीज करै छी, अहीँके छोड़ि देब। ऑलरेडी पठिया काका के घर ना हेबे करले, तैयो केहन करम करी सर। से है आ कहलियै ओकरा बा रुकिए भगलै या ई एला हमरा ठीक नहीं लगी हवा। हमरा अपने डर लगे बुझाए जेना कुत्ता नरिया भऽ गेलै अथी बिलाइ तेने देखने छै हड़बड़ाइते भागि गेलै के छोड़ू कथी ओकरा आरके याद करब। तेरा केओ छलै? कोई नहीं छलै, कुत्ता नरिया होतै। काकी के काकी काकी ए निकलू ना बाहर। कथी भेल? काका के मालूम हमें कथी करिया दिया? कथी कथी करिया? लव लव। हाँ है कथी बजै छी अहाँ? अहाँके मंगलसूत्र ना हेबे? मंगलसूत्र के माय के बुआ हम सुतल रहलियै। तो बुझलियै हमहूँ कहै छियै सुतल छलियै कि कथी कर छलियै। अहाँके मंगलसूत्र काका ओहि छौड़ी के आसानी हवे ओहि टोल के ई एकर बिजली के बेटी। बिजली के बेटी के देलकै हाँ। हमर मंगलसूत्र? हाँ आ 500 रुपया दे हवे उहो देलको बात करी छल। गई माय गई तब मर्दवा बुआ ये हमरा पर ध्यान नहीं दै है, कुछो कहै छै तऽ हमरा बोली के कोनो वैल्यू नहीं। ते पता ते सुखा गेल छियै चलू ना नहीं तऽ सीधे लैन घर घरारी सब नाम कऽ दे। चल तू बुआ खाना हमरा चलू। दिया तो। सुनू ना हाँ ओहि सुकटीपुर वाली के छोड़ दू ना आ चलू ना अपना सब बियाह कर ली छी। उहे तऽ हम चाहै छी ओकरा केनो कऽ के छोड़ि दू। क्या हवे साथ उठ उठ गई माय गई उठ उठ भाई भाई गई छोड़ ना बुआ आगन का लाज बीज नहीं लागे है खला करिया शर्म नहीं लागे है कहता या हवे काकी या ए कत्ता भागी तो काका आए, कत्ता? अब गई बौआ रे। माय गई रे कोरी बारे केना के हमर सोना ददन छले छौरी के कहता टुनकी वाला वाला एकरा त एकरा अहु साल के बेटा ई काका त तै पनि हाथ उठबी छो जा तोरा को लाज नहीं लगला जब बेशर्मी हां जब जाने छोरा बियाह शादी भ गेल है तब केना लफुट झंडा करे छोरा जोरे हां हे हम ओकरा से प्यार नहीं करै छियौ। ये सार के बेटी गई तोरा चल आई। घर ल जाके तोरा हम बेसत्तर करे छु तोरा मतार ल चल केनका हर माय के नहीं कही ना। ए नहीं माई कहब। के नहीं चल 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 अगाडि। घरे तोरा हाँ देखी की कर छु घर से चल। बौआ रे एगो बात कहता है हमर घर वाली के केना मार या ए ए कुंभकर्ण उठो ना नी फिकिर जे सुतल है के हाल कथी भेलै केना कथी भेलै? बेटी के ये संस्कार देने छी अहाँ सब 500 रुपया इस गहना गुनी गुड़िया अब कते के जाने गए कते पैसा उसा ठकने होते जरा ठेकाना अब लेकिन हाथ लागल है पैसा अथी गहना। हाँ 500 रुपया तऽ ओहि दिना अपना सबके देना छलै एहि छौड़ी। भेटल छलै? नहीं कुछो भेटल उटल कुछो नहीं हमर घर वाला रह देने। हे झूठे भौजी। फूसे कैला आगि उठाबै छी हमर बेटी के? ए भौजी ए रुकू 500 रुपया ओहि दिन लऽ कऽ आयल रही। हाँ लऽ कऽ तऽ आयल रहै उहे पैसा।